अछि बास हमर मिथिला नगरी, अछि बास हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी, हम गीत ओतहि के गाबै छी। आओ सुनबी ई सुंदर संगीत। अछि बास हमर मिथिला नगरी। 1 2 1 2 1 2 3। अच्छी बात आहा, अच्छी बात आहा, अच्छी बात हमर मिथिला नगरी, अच्छी बात हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी। अच्छी बात हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी। अच्छी बात हमर मिथिला नगरी। जन कक नगरी पावन धरती, जन कक नगरी पावन धरती, पाहुन बनला धनुषधारी, पाहुन बनला धनुषधारी, ऋषि में गौतम, ऋषि में गौतम, ऋषि में मंडन, ऋषि में गौतम, विदु में मंडन, ऋषि में गौतम, विदु में मंडन, भारती सनक जत विदुषी, भारती सनक जत विदुषी, संस्कार भरल जे कण कण में, संस्कार भरल जे कण कण में। हनुमान जी के बड़ाई कलकन तो हनुमान जी समुद्र लांघ देलखिन। और अहाँ सबके अपन मिथिला के बड़ाई सुनबै छी तो सब गोटे हमरा दिस एना कऽ तकै छियै। हँसनाइ तऽ नीक बात छै। हमर एगो पितियौत भाय रहे, ओकरा सब कहे आब परदेश हंसते, बारे बउआ हंसियो, हाँ हंसते, आब हंसते, आब हंसते, को मुंह खोले और लोग जिद करे आब हंसले, आब हंस देलकै बउआ के, और जिद कलकै आब तऽ हंसिए देलकै बउआ। ओ हमर पितियौत भाय ओ कानऽ लगलै। से हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, एहिमे कते आदमी नौजवान छियै पुरुष वर्गमे? बूढ़ो हेबै तऽ हाथ नहि उठा देबै धोखामे। पवन भैया के अखन बूढ़ कहतै महाराज? एमहर तऽ उमर छै 55, दिल छै 55, एहन बात छै। लेकिन मिथिला मैथिली लए जिनकर श्रद्धा हुए एक बेर जरूर हाथ उठक चाही। अहाँ सब ताली बजबै छियै ने तऽ हमरा में ऊर्जा के संचार होइए, तैं ए हम गीत ओतहि के गाबै छी। बास हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी। संस्कार भरल जे कण कण में, संस्कार भरल जे कण कण में, हम गीत ओतहि के गाबै छी। अछि बास हमर मिथिला नगरी, अछि बास हमर मिथिला नगरी। प्रेम समाजो मिथिला धाम। सामा लगनी आ बटगमनी, सामा लगनी आ बटगमनी, सामा लगनी आ बटगमनी, सामा लगनी आ बटगमनी। ललनाक सोहर महेश वाणी, ललनाक सोहर महेश वाणी, भिनु सरवा सिर कक दोगे सो, भिनु सरवा सिर कक दोगे सो, गावत जैठा सब क्यों प्राती। भोरहरवा में पहिने खरिहान में धानक बोझ लादल छै, ओहिमे दलान पर बुढ़वा सीरक ओढ़ने कखन हरवा दुख मोर। ब्रेथलेस सॉन्ग है। हे भोलानाथ से एहिठाम चर्चा छै। ए जनकक नग कंपोजिशन बजाइए। ददर धन ददन ददर ददर ददर। भिनु सरवा सिर कत दोगे सो, भिनु सरवा सिर कत दोगे सो, गावत जैठा सब क्यों प्रति। हर विधि अवसर केर गीत जतो। छठिहारी से कथिहारी तक के गीत होइ छै मैथिली में। तैं हर विधि अवसर केर गीत जतो। एक बेर आबि गेलै फेर ओ समय जे मिथिला के नाम पर ताली बजा, जे मिथिला के बेटा बेटी छै सएह ने ताली बजौतै। कने एक बेर दोनों हाथ उठा के ताली के संग हम गीत ओतहि के गाबै छी। हमर मिथिला नगरी अछिवास हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी। अछिवास हमर मिथिला नगरी, हम गीत ओतहि के गाबै छी। हम गीत ओतहि के गाबै।